गई दैया गई गे केना कऽ चिड़ियै ने टेंगारी है ने कुछो आइ जार तऽ हमरा सता देने है। बाप रे बा, कथी करू किछु नहि फुराइए। कहै छियै मर्दाबाके जे कनिका फोन करतै, हीटर एगो बजा विदेशसँ पठा देतै, से नहि होइ है। माटीके घरमे जिंदगी हमर तबाह भऽ गेल। हाँ रुक दै छियौ। क्या? माय ले मनसा दीदी के फोन हो। फोन हो दीदी के? हाँ। हेलो, है कथी भेलौ आ बेटी गए? फेनो झगड़ा केलकौ आ? आइ गे तऽ तो कुथो कहै नहि छी। कथी भेली माय गई? भगा देलका। आगे मेजमान के लाज नहि होइ है गाय? आइ ओते ढौआ खर्चा केलियै, कहै बड़ कमौआ है। ये अबै छै हे भगवान गे बेटी के रह न। नहि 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 मरबे कैला तो या, तो या जे होतै मतार छौ ने, फैसला कऽ कऽ तोरा हम विदा करब। तो या यानी यबै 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 ले। कथी भेलै माय गई? ओए हमरो बेटी के नसीब कपार जरि गेलै। जेना कोढ़ीबा हमरा भगैल गया घर से आ आबो लिया लागे तो कोढ़ीबा के तो एते मार मारबै ने कुत्ता के। हम जाय वाला छी, आब नहीं जेबै हम। कथी कहै छै दिन राति ओकर घर वाला बात कहै है। ऐ बाजी जे यल मेजमान हाँ। तऽ नटनी नाच लगा देबै हम। आबो दही माय गया, जखना जीजा जातु ने तो ओकरा छोड़ के न चीर देबै। छोड़बै केना कही न, कथी भऽ गेलै ओकरा? आबि गेलै बेटी। नहि कान, नहि कान, नहि कान, तो हमरे सब पर देतो काने। शांत रह। चुप दीदी, इला धया नी। बड मार मार लगू। आइ गे अपने मने मारे पागल तो नहि भऽ गेलै सरधुआ? आँय? किया न गेलियो तू? किया न घर में जाके बियाह करवा देलियो? गे बेटी गे, हम तऽ सब सब मतारि चाहे है जे बेटी के नीक घर बर भेटे। हम जानि कऽ थोड़बे करा देलियै? आँय? हम जे जकरा से पहिने लव करै छल तकरा जोरे कहलियो करवा दिया तऽ नहीं करवा देली। तोरा इज्जत कहाँ बुड़ जाय हो? पगड़ी गिर पड़लू, नाक कटि गेलू आ वो ओतऽ दान दहेज दऽ के हमरा बियाह करबै ला सब दिना दारू पी के अबे मारे हमरा। चुप गे ना बेटी गे, हमने जानी, हमने जानिए। हम कहलिए देख सुना में बढ़िया हमरा बेटी के खुश राख। आँय? तो चिंता नहीं कर, बुझलही? हम छियो बियाह करैने ने तऽ याबा दही मेजमान एतै एतै नाक दरड़ि कऽ रहतै, तब ओकरासँ बाउंड बनेबै। ओकरासँ कुछो तोरा हार बिगाड़ होतौ तऽ ओकरा सीधा दंड लगतै। तऽ चिंता नहि कर, तोर रह नहि आबि गेलै। आ हे भूलो कऽ जिंदगी लोकके बड़ी अनूप होइ है। भूलो कऽ ने जहर माहुर खोआ फांसी मरऽ के जे धमकी दै छलै से सब नहि कर। गाय गाय ओहन जिंदगी के जीते आई? सब कोई ओकरे पर नहीं के जे बजी से सब करे। अच्छा ठीक है, कर दही न, कर दही न, कोनो बात नहीं। की करे छै, बेटी के जिंदगी है जे होई है। ल जाय दीदी के लऽ जा, घर चल दीदी चल, घर हम लऽ जा। नहीं जइबो। जा। हाँ नहीं जइहो, चल। हाँ आबै छी मनसा एलिया, जाइ छी मिल कनिका। गे माय, हम पहिने जे लड़का से प्यार करै छलियै से लड़का कते नीक रहै आ तू हमरा नहीं करवा देले। अखन तऽ ओकरा जोरे करवा देने रहितिन तऽ हम कते खुश रहितियै। तो बात नहीं बुझे छै। गाँव समाज में लोग कथी कहतै जे बेटी के पर कलंक अबैत? लोग कहते केहन एकर बेटी है, तू ओना कऽ लेती तऽ छोटकी बहिन के केना, सुगिया के केना बियाह दान होइतै? हाँ गई, उहे गाँव घर के तऽ लोग के बात सुन के तऽ हमरा ओहन घर में धकेल देले नहीं आ देखियो कहि दै छियै। सुन, तोरा कुछो नहीं होतो। तू कथी कह चाहै छै? कथी कह चाहै छियौ, सुगिया के ओहन बियाह नहीं करे से कहि दै छियौ। अगर ओकरा कोनो लड़का पसंद होतै नहीं माय तऽ करवा दहीन। नहीं तऽ ठीक है। देखी। ठीक है, अखन हमर बेटी बच्चा है। सुन, कहै छियौ तू अपन जिम्मेवारी ले आ बेटी सब घर में जे है से झगड़ा लड़ाई हुई। हाँ या तो जे लेवल है या तो तकरा से हम बाउंड बनबेबै, बुझलही? आ तकरा कहबै हमरा बेटी के कुछो नहीं होतै। झगड़ा लड़ाई जै घर में बर्तन भरा रही ओते ने हड़बड़ाई है। हैं आगे माय तो के मानी ओते नहीं हड़बड़ाई के चाही, बुझलही गई ने? मनसा आ गेली। रसीली गई केना छी? कते दिन पर तू ससुरा से एली है? दूर की कहियो गई ससुरा के हाल। जनिया अपन दुखनामा दोसर के नहीं सुनै है। दोसर के सुनबै है तऽ बवंडर होइ है, बुझले बेटी? खुशी से बतियो जैसे कि तोरा बड़ सुख भेटल हो। हाँ सुन ना गए रसीली। हाँ काकी। ले तू आ दुनू बहिनी बतियो या हम कनिका अबै छी घुमि कऽ। होते। हाँ गई मनसा, तोरा से भेट लागी नहीं बनसा चढ़ले छली, माई हल्ला करते रह गेला, हम दौड़ के चलि एली हुआ। गे गे, आ काकी सब कतऽ हौ? घरे हो। आई गई तू कते दिन पहले, यादो नहीं अभी हमरा सबके। दूर की कहियो, आब ससुराय रहै नहि खुद थोड़बाई हमर अपन नहिराही से जइबै आ अइबै। ससुराल ने तऽ बुझबे कर छी कते काम धंधा रे आब हमर ओहन ढोमा एगो गे ससुरार नहीं ससुरा तोर कोनो तू लड़का छी से उहे ने अठिबा ए अठिबा अठिए इहो सार घर में नहीं सब दिन रात के दारू पी के आवे है आ बहू के खाली मारत रहे वो रहते केना वो तो अपन भाई गेल नहरा सार के एको दिन दिमाग नहीं सब दिन के घर में एक ड्रामा कठोला करत रहे काका कनिया कहाँ है रहते घर में तब ना होता कहाँ है कतऽ गेलै या बाड़ी में है गेल तोरा मालूम नहीं है 10 दिन भ गेले ओकरा गेला नहरा फेर मारलक या अथिबा हाँ की कहिया भाई हमरा घर में सार के केटा रमा कठोला है दारू पी के औता खाली बहू के मारता हम्म केहन छी काका अहाँ यहाँ मरद नहीं छी आय बेटा जो पुतहु के मार या भगा दे है बेर बेर से अहाँके नीक लगे है हम कते बारी समझलिए हमर बात बुझते तब ना सार जाके कतो मर ओरे जाए ओहि गांव के लोग सब कथी कहत होता एकर खानदान भीख मांगा है ओहि दुआरे भगा दे है ओहन बात नहीं बाजा बुझला ने काका जाओ ना कनिया के लइयो गा ना एते एते दिन दोसर के घर में छोड़नाइ ठीक बात नहीं है हम केना जिए लबेला आय ओहन जेबे त फेन की हेतै कैला यहाँ मरद नहीं छियै यहाँ नहीं जा सकै छियै आय सब मिल के मारै छियै अला बजाय ला कथी है आय सबके नाम नहीं कह हम नहीं मार छी जेकर साय है से मारे है हाँ जकर साही से हमारी तऽ जइयो ना अहाँ बिदागरी करबा के लइयो ना अच्छा ठीक है कहै छ ने तऽ जाइ छी आ कथू जे हिरिंग भिरिंग केलकै ओतऽ तऽ हम सबके छोड़ि छाड़ि के चलि अबैत रहबै अपना घर सब तऽ यहीं के कर ली सोएबा ये ये मारबै एक लाठी हमर करनी कथी है आ हमरे बा ओइ सब मारबै तार के केहन बात बजी है खाना खा लेलियै आब हम चलि एली तऽ अहाँके मोन लगैत होत ने झूठो के गैला न मोबाइल रुक न किनका बतियाइ दे ना गैला ना हाँ, भाई के सब दिन के ये ना एते करते तऽ हम कते बार जेबै ओकरा घरे बिदागरी करबै ला सार के ई कतौ चाह के कमाओ खटाओ से नहीं तऽ सार दिन राति घर में झगड़े करत रही एहि बार सार के पासपोर्ट उसपोर्ट बना दै छै विदेश पठा दै छी नहीं रहते घर में नहीं झगड़ा होतै गई दैया के घर अंगना सुनने है सुगिया गैया ना गए हाँ माय कथी कहै छ कल तो भ गेलै कथी भेलौ हँसुआ ले आ बकरी लागी एते पत्ता काटि दे देखै छी मौसम केहन है हम नहीं जाऊ भाग मारे जार लगी धोनी मुँहे उड़ा देबो हम तोरा बजबे जे भूख लागल है बकरी बजते जे भूख लागल है उ नहीं एक नंबर के जल्दी से जो। पिताल छै यहाँ के ओहने लोग होबा झूठा कहाँ गए हैं सब बतियाइ छै मेहमान हाँ गई दैया गई हम कहलियै जे एकरा सबके बाउंड बनेबै ई तऽ मिलान कऽ लेलकै भऽ गेलै मिलान गए आँय मिलान भऽ गेलै हाँ मिलान भऽ गेलै आब अच्छा ठीक है जे मन होइयो से करै जाइ छौ हमरा कथी लगैया हाँ यहाँ जे साड़ी पठा देने छै हाँ हमरा नहि मन पड़ै समधिनी नमस्कार ये ये आबि गेलियै हाँ आबि गेलियै कहू तऽ केहन आदमी छी अहाँ समधि कहैत हमरा लाज होइया एहन बेठुआ आदमी के हे, है खबरदार हमरा बेटी के कैला मार मार के भगबैया अहाँके बेटा देख की करबै आब की करबै बियाह शादी भेलै तऽ घर में केकरा ने मारि होय घर घर में मारि होइ है हमर कह के मतलब 30 भरि चानी आ 2 भरि सोना आ मोटरसाइकिल चाहबे करी कहे घर पर खर नहीं आ सिंह में तेल आँय ओते दहेज देलियै तब हमरा बेटी के दे सुखा के आँटा फुलिया खटाइ बना देलकै देखू जे गलती भेलै ताहिके हम अपने माफी मांगे लए आयल छी माफी मांगऽ लए अयली बुझलियै आ एखनी फेर मिलान कऽ लेलकै फेर बतियाइयै फेर बतियाइ है तऽ कथी है हमर बेटा फेर बतिया लगलै एकरा से हँ तऽ कथी एखने छलैया फोन कयने अच्छा ठीक है चिंता नहीं करू अहाँ सार कम जाइ छियै घरे 10 गर्दा मार मारबै मार हम एना अबै छी मुड़ी नीचा कऽ के हम बिदागरी करबै ला कनिया के वो ना, आइए आइए नहीं। से बतियाइ है सुनू बाउंड बनेबै बाउंड अखने हमरा बेटी के यहाँ लेबऽ ला आयल बिदागरी करबऽ एली या कि ओहिना भेंट घाट करऽ एली नहीं बिदागरी करबै ला बिदागरी हम तऽ यहाँ के की कहू अहाँ के बात पर हम झुकि जाइ छी माय गई हाँ हम नहीं जेबू आब ओहि घर में छोड़ दही कैला रे तो जेबे सुन देख लो बाउंड बड़का बनाब अखनी अहाँके विश्वास पर हमरा बेटी के कुछो हार बिगाड़ भेल हमरा बेटी के केओ मारबे केलक किरनैपे केलक तऽ बुझलू अहाँके घर के नचा देब अच्छा ठीक है अहाँ बंडे बनाब ना हाँ। बना लू हाँ। कोनो बात नहीं बेटी तो अब ससुर संगे जो सुन सुन ससुर संगे जो दुइये दिन के बात है, हमें तऽ चारि गो समाज के लऽ कऽ जेबौ, ओतऽ कागज पत्तर होतै आ मेजमान जे कुछो कहतौ या बुढ़वा कुछो कहतौ तऽ तू हमरा फोन करी। नहीं, उ ओकरे दिसन रही हो, हम नहीं जेबो। अहाँ सब- मारैत रही त नहीं बजत रही। चिंता भागो। नहीं करू, ओकरा पासपोर्ट बना के विदेश जल्दी भेज दै छी। हाँ बस भऽ गेल, की करबिही? अच्छा ठीक है, आब अहाँ बेटी के कोनो चीज के तकलीफ नहीं हैत, अगर कुछ हैत तऽ हमर जिम्मेवारी भेल। हाँ। अहाँ के जे सजाय दे के हैत से सब। जाइ छी मनसा गाय? हाँ जाइ छी, नीक से रही है। हतै। सुनो, अहीं के बात पर हम विश्वास कैलियै, नहीं तऽ हम तऽ आगि छलियै भऽ गेल। आब की करबै? जो बेटी जो, कुछो चलऽ, चलऽ। कुछो भेलो तऽ तू फोन करिहे, ससुर पर विश्वास है आ वो गछ है, तोरा कुछो होतो तऽ जिंदगी भरि के बहिया वो हमर हाँ रहत। चल चल, बस के लेट होई। गई फोन करैत रही हमरा ला। फोन करबा बाय, बतिया दे। Bye bye. Bye bye. बुढ़वा बढ़िया आदमी है, कुछो नहीं होतै आ हम जाकऽ ओकरा फोन पर जेना होतै तेना बंड बना गे माय, देबै। हमरा अखन तो बड़ डर लगै, कहूँ कथू नहीं भऽ जाय दीदी के। दीदी के डर होई हो कहने आ हम जे छियै काल जाकऽ मसोरि देबै ससुर के पास बेटा के। चल माय। जा जा जा।